अरे एक बीघा में धान कटलहुँ, रग रग देह दुखाइए। बढ़िया से जा तू ये। अरे एक बीघा में धान कटलहुँ, रग रग देह दुखाइए। आ पानी बेते गेहूँ मसरी सेहो खेत में सुखाइए। आ सरसों तेल में लहसुन टबका के आई रग रग सा साइड दिया ये। ससार ने देम, पसार देम निक से। बढ़िया से, बढ़िया से। आ सरसों तेल में लहसुन टबका के आई रग रग सा साइड दिया ये। ये ससारू न ये डारे में मेच पड़ल या भरो एक रात घंटा जागले से छी। अहाँके देह ससार होइ छै, तैयो कहै छै हमरा रग रग दुखाइए। की कहै छी, एक बीघा धान काटलियै, भरि राति जागले छियै। आँय, ओहो की देखियौ बोझा लऽ के जा कि चलै छलियै, डाँर में मेच पड़ि गेल, ऊँच दिया पर पैर पड़ल से तखन से तऽ यार डाँर जेना लागे मचकैया। आहा आइए आहा, की कहै? अखने में लोक धान काटै छै, कनिका भीड़ पड़ै छै, नहि तऽ सब दिन तऽ बैठले रहै छी, या धान कटनी में गेहूँ कटनी में दियो चीज में ने भीड़ पड़ै छै। और भाई जतबा सकबै ततबे नहि करबै गे। आइ आइ तऽ हम कहै छियौ कि आइ ककरो धान काटे नहि चलब, दुनू प्राणी खो आराम से रौदा सेक, रौदा सेक जना गहुमन साँप हवा पिए खुले याम में, तना एकदम खुले याम हाँ में तऽ अपना सुतल सब रहब, हवा। धान काटे नहि जायब, एते मालिक सब अबै छै धान टांग काटे पर टांग चढ़ा के सुति रहब। जय चुनालाल। के मालिक यौ? हाँ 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 हाँ। प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रह बा, खुश रह। केना केना आबै के भेलै? बैसियो ने, बैसियो ने। आयल छलै काज से बैसियो। कनी तोरा तऽ ओ। मोबाइलो गिरल हो, राख। मोबाइल गिर गेलै, देखियो देखियो। कहलियै- इएह से नैहर सासुर अपन फोन से बतियेलहुँ। ओ, हाँ, एकेटा तऽ बटमे वाला मोबाइल या जे पैत रखने या हमरा। कहलियै कन धान कटाबे के छलै। धान कटबै के छै? हाँ हाँ हाँ। ओ केनुका धान यौ? अरे ओ चौर वाला नहीं है, 5 कट्ठा खेती। ओ 5 कट्ठा या? ओना तो 2 बीघा लागल है सौंसे। ओ कटेले हन कहाँ? पूरा लगले या? पूरा लागले है। आइयो आन बेर तऽ यहाँ सुखारी लाल के दै छलियै आँय काटै ला धान, एहि बेर हमरा नंगेलियै बड़ा आस लऽ कऽ। अरे की कहै छै चुनला, ओकर तऽ बाते नहि पूछ, ओकरा टीबी के बीमारी धऽ लेलकै, दमा से भऽ गेलै। अरे। कते ने सार गांजा पियै छलै जे ओकर फेफड़ा खराब भऽ गेलै। से तऽ पूरा गाँव में छै कन ओकर चर्चित भए हाँ गेल। हाँ हाँ हाँ। गांजा पिए में तऽ ओ माहिर यऽ। ताहि दुआरे ओकरा से कुछो होइ नहि है। एहि बेर तोहर चर्चा सौंसे भऽ रहल है, ओकर पूरा चाउर के धान तू ही कटलियन बीघा के बीघा। हाँ से तऽ बीघा के बीघा ये रातो रात काटि के हटा दै छियै। ताहि दुआरे कोनो चीज के कमी नहि। ताहि दुआरे हम कहलियै जे दुनू प्राणी जा कऽ हाँ। आ सबटा धान हमर काटि के गिरा देती खेत में। देखियौ मालिक, आइ तऽ हम नहि जायब, आइ रेस्ट में छियौ। नहि तो देखियौ देखियौ केहन आइ बात बुझियौ होइ छै। थाकल छी, भरि राति जागले छी हम। आँय, 1 बीघा ओ फुचाइ मालिक नहि यऽ, ओकरे खेती काटलियै 1 बीघा खेत, भरि राति जागले छी। की तऽ कहै फेर छी? केना होतै, हमर धान नहि कटेतै? ओ नहि तो आइ आइ भरि रेस्ट हमरा लै दिअ, कियाकि देखियौ दुनू प्राणी थाकल मारल छी, हम चाहै छी इएह रौदा बढ़िया जकाँ सेकी। बुझियौ कनिया, अरे अपने से कहियो ने एकरा कनी। यै आँय। चलू ना काटि लै छी धान, आब कई दिन के कटनी है ये है, आन तऽ बैठले रहम, धान कटनी खत्म हो जाए। बुझी गे भाई, आरामो नहि करू? आँय की करू, बाप बाप करैत करैत मूड़ी रगड़ि लू धान में। आँय बात करै छै। अरे जल्दी कह ना की केना करे के तो करे के गंजे। देखियो मालिक, केना कटबेबै यहाँ से कहू। अरे जेना काट, उठ के काट, बैठ के काट, चाहे सुति के काट। ओ मतलब अहाँ आइरे पर बैठल रहबै कि घर पर रहबै? कोनो जरूरी नहीं, हम रहबो करबै नहियो रहबै, बस ईमानदारी से धान काटे के छै आहा। आ ओकरा खेते में झाड़ि कऽ हाँ, हाँ। आ धान आ झटा घर पर पहुंचा दै के छै। एकदम एकदम चैन रहू अहाँ, अहाँ जाउ घर पर आ सोझे यहाँ खाना पीना के तैयारी कऽ के राखब। अच्छा तऽ ठीक है, हम खेते पर पहुंचे छियै। खेत पर जेबै तऽ जाउ ने कि खेते पर देखबै हम। देखियौ अहाँके पीठे पर हम पहुँचै छी। अच्छा ठीक है। हाँ चलू चलू या चलू। खेते पर या। चलू हम चलू चलै चलू। छियै। गाय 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 मालिक के तऽ गछि लेलियै, आब धान काटे दऽ। आँय की करबिही, चलबिही? चलू ना काटि लै छी आर सिंधा। कहलियौ जाइ से पहिले चल ना, झिझी कोना खेल लै छी अपना सब। अरे मालिक पैरा तकैत होतै खेत में, चलू अहाँके झिझी कोना झझरी कोना। अरे भाई हम सोचलियै खेती पर से जाइ से पहिले हम आलिया झलिया खेल ली, आ बुझक ई मौगी केहन बात बाजि देलकै। जते अहाँके आलिया झलिया खेले ला ध्यान लागल रहे ना, ओते काम पर जे ध्यान लागै त तै ने जे तो सुखल जाय एकदम से। की चलू कहै छै, पूरा प्रोटीन तऽ तू लऽ लै छै, तऽ हमरा प्रोटीन हम सुते लै नहि छी। दे। अरे चलू ना। आही चल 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 चल। हाँ चलू। चल पट लऽ लै छी चल। हे भगवान, एक नंबर के बकलेले हैं। चूना ललवा छ रे बे, चूना ललवा सरवा कहीं के कहलक कि मालिक अहाँ जाओ, हम खेत पर पहुँचे छी आ सबटा धान काटि के गिरा देब, आ सौंसे धान पूरा लागले है, कोनो थाहे पता नहीं है। ने चुनालाल के देखै छियै ने चुनालाल के बहू के देखै छियै। रे चुनालाल बा, ई हमरा बुझा कहीं ठकि तऽ नहि लेलक? आँय, आ कि झूठ बोललक? ने ओकरा धान काटैके छलै तऽ हमरा कही तऽ दोसर जौन बन हम कऽ लेती, आइ ठकि लेलक। रे चुनालाल बा, चुनालाल बा। मालिक, अहाँ कतऽ आरि पर बौआ रहल छियै? अरे सौंसे तोरा खोजै छियौ, कने नहि छी। बुझियौ, अरे धान काटे दुआरे तऽ हम एन्ने चलिए। आ हमरा से पहिले केना पहुँच गेलही? अरे केना नहि पहुँचबै यौ, कहै नहि छै कहावत में, कछुआ बैठले रहै छै, खरगोश सबसे पहिले पहुँच जाइ छै, सएह हम छियै। से तऽ बात सही कहले। अखन तक हाथ नहि लगल कते, देखियौ कनिया आइ बीच में नुकायल है, धाय धाय हाथ चलाबू ना। अरे चलबै हे, चलबै हे हाथ। काटिए चलबै तऽ रहल छै धान। उएह अहाँ से पूछे दुआरे हम सब रुकल छलियै अखन। की से केम्हर से हाथ लगा अरे दियै? जन्नी से मन है पूरब से मन है पूरब से पश्चिम से मन है तो पश्चिम से, जन्नी से मन है तू लगा ना हाथ, चला धाय धाय। अहाँ हटि जाउ, अहाँ हटि जाउ, अहाँ एना करू, घर पर पहिले जाउ। हाँ। दालि भात तरकारी तरुआ पापड़ चरौरी जते होय सब अहाँ बना के नेने आउ एतऽ। अच्छा जाउ। गुटको पान बीड़ी और चाही? ए हे, गुटका पान बीड़ी बिना तऽ हम रहबे नहि करै छियै कखनो। अच्छा अच्छा। जाउ नेने आउ। ठीक, हम सब कुछ लेने आबै छी। एक पैकेट शिखर के लऽ लेब। हमरा आबे से पहिले पूरा धान कटि जाय के चाही। एकदम, अहाँ जाउ। हाँ हाँ हाँ। जाउ। ठीक है, हम आबै छी। अरे कहलहुँ ने, जकरा जुबान दऽ दै छियै हम काटि के एकदम क्लियर कऽ दै छियै। गै की की होइया? करै छी तू ओतऽ? आँय, की करै छी? एने जा, एने जा। आरे चल। आ देखी भोट लाउ। भऽ गेलै। अहाँके काटे नहि अबैया। आले काट काट, आइ देखी भगवान के करिश्मा। आइ की भए गेलै से? आइ गे, तोरो जे नैहर छौ कोनो दूर छौ? आइ बान्ह के ओहि कात तोहर नैहर छौ आ बान्ह के एहि कात हमर गाँव छै। आइ आब कही, कोनो दूर छै? कोनो तरहके दिक्कत होइ छै कि तोरा बाबूके हम फोन कऽ के बजा लै छियै। गे, आइये तऽ नीक बात न है, लग में नहीं रहा तऽ भोरो कीड़ा नहीं लगे, गोरी गोरी चलि गेली दौड़। हँ से तऽ सही बात। एगो बात कहियौ? हाँ, कहू ने। तोरा बाबूके फोन कऽ के बजैयै। बजा लियौ ने, ये एक बोझा धान बान्हि कऽ दे देतियै। सही बात कहले, ओ नहि तो मालिक नहि छै आरि पर। आँय, हम्म। की आ बाबू हमरा फोन केने छलै, कहै छलै हमरा अथी नयका धानके चूड़ा खायके बड़ा मोन करैया। ओ तऽ बढ़िया रहतै ने। हाँ। तऽ तू धान काट धाय धाय। ठीक हम है। फोन करै छियौ तोरा बाप। करियौ ने। फोन करै छियौ। रुक। हेलो। हेलो बाबूजी। हाँ नमहान जी। गोर लगै छियै। नीके रहू, नीके रहू। कहलियनि कहाँ छथिन अपने? चौर में बकरी चरबै छियै। ओ चौर में बकरी चरबै छथिन? हाँ हाँ। बान्ह के एहि कात छथिन कि ओहि कात अपने दिसन? ओहि पार छी, अपने दिस। ओ देखथिन बाबूजी, भगवान के करिश्मा केहन छनि। आँय, बान्ह के ओहि कात हिनकर बेटी के नैहर आ बान्ह के एहि कात हिनकर बेटी के सासु। आँय, कते नजदीक छनि। आब कहथिन, ई तऽ लगे कोनो छै। तरह के दिक्कत होइ छै तऽ खटाक सन ई हमरा कहि दै छथिन आबि के आ हम हिनका कहै छियै। आँय, इएह दुआरे तऽ लग में छै ने यौ। कहलियनि की बाबूजी, हाँ। एहि बेर धान तान भेलनि कि नहि? नहि नहि, एहि बेर धान तान नहि भेल हमरा। बुझियौ बुझियौ, अखन हमहूँ धाने काटि रहल छी बाधमे। बाधमे धान काटै छी? हँ हँ, हम अपना बाधमे छी। ओ कहलियनि कि हाँ। मंगला मालिक नहि छै हमरे गाँवके? हाँ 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 हाँ। हुनके धान काटि रहल छै, तुलसी फूल धान छै। ई तब तऽ बढ़िया छै यौ। तऽ एना करत ने, आबौत ने, एक बोझा बान्हि के दऽ देबनि, अपन छै, आराम से आबि रहल कुटा छी। के खैथिन। आय आबै छी, ठीक छै। ठीक छै, आबौत आबौत, अखन कोइ नहि छै, आबौत। अभी कोइ नहि ने छै? नहि, आबौत ने, आबौत। आबै छी, आबै छी। राखै छियनि। ठीक छै। की कहलक ये? यही कहलक कि अहाँके बाबू हाँ। आबै छी, जल्दी जल्दी काटू, जल्दी जल्दी। बाप रे, कटै छै हँसुआ में तऽ धर ले, एगो हँसुआ घरे भुला गेलियै हम। बुझियौ, आँय, अहाँ तऽ एक नम्बरके भुलक्कर छी, हम एम्हर धान बान्हैमे हम लागल छी। अहाँ कोन कम छी, कहूँ जायके रहै तऽ हाँ हाँ ही खाली सुझैया अहाँके। बुझियौ, हमरा पाछे तऽ अहाँ हाथ धोइ के पड़ल रहै छी। हाँ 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 हाँ, हम हाथ धो कऽ पड़ल रहै छी। नमहान भाइके फोन हमरा केने छलै, आ बकरी छै, आ बकरियो छोड़ि के चलि जेबै सेहो नहि बनतै ना, धान सबमे चलि जेतै तऽ ओहो लए हम बात सुनब। ककरो कोइ देख नहि रहल छियै। रोशन रे, की वाला काका हो? कनि बकरी हमरा देखैत रहिया कनि। किया, कहाँ जाइ छ से? कनि आबै छियौ हम कनि। कहाँ से आबै छ? नमहान हमर फोन केने छलै। ओ फोन केने छला? हँ, कनि भेंट कऽ लै छी कनि। कोनो काम आरे की? ओ काम छै तब ने बजेलकै हन। अच्छा जा, हम बकरी देख। धान काटै छै ने हाँ। बगले मे, रोड कोइ पार। हाँ। ओतै जा रहल छी कनि। ओ धान कटनी शुरू भऽ गेलौ? हँ हँ। ओ तऽ कनि हमरो धान पहुँचा दिया अथी लए, बगिया लए, बढ़िया चाउर होता तऽ। ई पहिले हमरा आबै के भेबे नहि केलौ आ तू अपने जोगाड़ करै छी। बुढ़वा बैसी के ने अनबा है। हाँ ठीक छै, बकरी देखैत रह। अच्छा, जइहे ठीक। आ, आ। कतौ नहि जइहे तू छोड़ नहि के। कतौ जेबा, घर पहुँचा देबा, तू नहि हाँ एबा तऽ? ठीक छै, हम आबै छियौ। हाँ ठीक। आ आ आ। आइए देब ओकर में एके गो बोझा, दू तीन गो बोझा टपा दितियै हाली हाली। अरे उएह तऽ करि रहल छियै ने। हाँ। एगो बोझा बना देलियै, आब एगो और बना के रखै छी। बान्हि दियौ ने हाली। एतै आ धराक सन कहबै कपार पर उठाथिन आ धराक सन बान्हि के ओहि कात टपा देथिन। पाँच छः गो बोझा टपा देबै तऽ जे हो जेतै 40-50 किलो धान। हाँ हाँ हाँ। हाँ। सही बात कहला। तखन अरे हमरा दोसर तेसर कोई है? हाँ? एगो एगो दर दुनिया में एगो ससुर या, हाँ? ओकरो नहीं देबै ई सब चीज तऽ केना हेतै? बूढ़ सूढ़ के शरीर है, कहियो बगिया उगिया खाए के मन होतै, कहियो रोटी उटी खाए के मन होतै, पिसा लेते और बच्चा। उएह ना, हाँ। जल्दी जल्दी कर, झटै के काट ले, झटै के, झटै के काट, काटि के ला आ पहिले ई बान्हि के टपा दै छै बुढ़वा के। हाँ। के आ देखी जे बुढ़वा एखन तक नहि गेलै, हाँ, कहाँ रहि गेलै? कहाँ छियै यौ? बाबूजी, हाँ, एने हाँ। आबथु, एने आबथु, एने आबथु। एलखिन। हाँ, हाँ। कहलियनि बान्हि के राखि देने छियै बोझा। लाउ ने। गोर लागै छै बाबू। नीके रह, नीके। आर सब ठीक है ने? हाँ ठीक छै। अब तऽ रिश्ता निभाबै छै खेत में के। अरे तऽ जल्दी अखन तऽ सोझे कपार पर उठाई आ लऽ के चलि जेथिन बाबू। लौ उठाबू, लौ उठाबू, ओरिया के, ओरिया के जाओ। आ इएह इएह हे, हाँ। इएह इएह खेते खेते चलि जाओ। हाँ, बाबू खेते फेर खेते। वही हाथ दूगो बोझा ले जइहा। ठीक छै, ठीक आ छै। कोइ टोकबो करतै तऽ रुकै के नहि है। हाँ। जाओ और लऽ जेथिन। जल्दी कर, जल्दी कर, यो बोझा बान्हि दै छियौ हम। बान्हू ने हाले। मलिकवा एतै तऽ कहबै यौ की कहै छी, कटबे तऽ करै छी। कहबै एते रौदा उगल छलै जे काटे के मोने नहि करै छल हमरा। जल्दी कर, जल्दी कर। गेदा गेदा ओना के कहलियै अपन सैं के कि यौ झटा लऽ के चलि जायब तऽ नहि, तूहे लऽ के जो। गेदा गेदा ई मर्दबा कतऽ जा रहल है? ओ भी धान के बोझा लऽ के, ई गाम के तऽ नहि लागै छै। यौ यौ बाबा, हाँ। रुकू रुकू रुकू। कहली ई धान के बोझा कतऽ लेके जा रहल छियै? हरालपुर। हरालपुर? हाँ। तऽ भूतलालपुर में की कर रहल छियै अहाँ? की कर रहल छियै? हाँ? अब तो हमर बेटी रहै छै। ओ अहाँके बेटी रहैया? हाँ। तऽ ई धान के बोझा अहाँके बेटी देलक हँ? ओहिसँ कोन मतलब से कहू। गेदा गेदा कहे कोन मतलब हैं? जब ई गाम के नहि छै, एहिके मतलब मंगला मालिक के धान कटा रहल छै। हमरा बुझि पड़ै है कि ई मंगले मालिक के धान छै। कहली कि ई धान के बोझा अपना घर लऽ के जा रहल छियै? हाँ, घर लऽ के जाइ छियै। बुझियौ आइयो अहाँ एहि गाम के छेबे नहि छियै तऽ ई गाम से धान के बोझा अपना गाँव किया लऽ के जाइ छियै? हमर नमहान देलकै धानक बोझ से लऽ जाओ। हिनकर जमाय के की नाम भेलन? चुनालाल। चुनालाल? हाँ। ओ तब स्वाइत कहियै कि मंगला मालिक के खेत में दुनू प्राणी धान काटि रहल है आ अपना ससुर के बजा के आ धान के बोझा सासुर पठा रहल छै। अखन ते ई बुढ़वा के हम मजा चखाबै छियै। अखन ते हम मंगला मालिक के फोन कऽ के सब बात कहै छियै। हेलो। हाँ हेलो। हे, मंगला मालिक। हाँ हाँ, के बाजै छियै अपने? हम बम्मा वाली। हाँ हाँ, कहू कहू की हाल समाचार? कहलियन कि घर पर कम्बल ओढ़ के घी पियत रहथिन आ एक तो पर चूना ललवा नहीं छन, हाँ हाँ। तेकर ससुर के देखलियन धान के बोझा लऽ के जायत दोसर गाम में। की कहलियै? हाँ। चूना ललवा धान के बोझा टपबा रहल छै। हाँ। अरे हमरे लंग खार छथिन, हुनका हम रोकि के रखले छियै। अगर हिनका पास फुर्सत छन तऽ जल्दी आबौत, नहीं तऽ हिनकर सब धान के बोझा गायब भऽ जैतन। अच्छा अच्छा, एना करू कनिया, ओकरा ओते पर रोकि के राखू, हम बस यूं आबै छी, जल्दी आबै छी। अच्छा ठीक छै। अखन ते ई बुढ़वा के बात में ओझराबै छै। ए रुकत रुकत, अहाँ लग रुक के हम की करबै से कहू। कहलियन हाँ। कि ई धान के बोझा तऽ लऽ के जाइ छथिन बड़ चिक्कन। हाँ। आ लेकिन जकर धान छै ओकरा मालूम चलतै तऽ हिनका कुछो नहि कहतन। ओ हमरा किया किछु कहत? ओकरा में से हम उठेलियै से हमरा ओ किछु कहत? अच्छा, हाँ। से बात छै। हम चोरी केलियै से हमरा तऽ किछु हिनका कहत? डर नहि लागल छै हमरा ने? कथी के डर लागल? ओ सही बात कहलखिन, हिनका कथी के डर सही बात लागल? कहलखिन। बड़ा वाली। के जा देखथिन जा ई देखा ई त हमरे खेत के धान है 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 की बात कथी की बात की हमरा खेती में से धान चोरेलो है की सब के साथ खेत में की साबुती हमरा खेत के धान छै आ हमरा खेत के धान सबटा बोझा बान्हि के आब अपना गाँव में टपवा रहल छी कथी है कथी छै कथी छै हमरा तऽ भाई कथी अहाँ खेत के छै छोड़ के बात कथी करू बुझै छै पकड़ के बढ़िया कथी से बुझै छै? पीट आँय? बुझै छै तऽ कोइ नहि देखनिहार है हमर खेत के हमर धान के मालिक नहि रहत रहतै खेत पर ताहिके मतलब कि ओकर धान के बोझा टपा देतै हमरा तऽ पाहुन देलकै तऽ हम काम ना पाहुन के यहाँ के कुट्टी कुट्टी काटि तऽ दे हमरा क्या लगबै छै अहाँ के यहाँ चोर छियै ने अहाँ क्या लऽ के भगलो बोझै क्या बोझा कनिया बोझा उठाओ चलो। बोझा उठाओ चल अखने हम एकरा देखाबै तब छी ना चलू कथी अखने छोड़ के बात करू छोड़ के बात करू अहाँ के जे एहन हाल करब ना थाना पुलिस कोर्ट को चली हम दौड़ा देब हमरा चोर थाना चुहार कहीं के अहीं ला धान केने छली यौ अहीं ला धान केने छली जे काटे या तकरा कहियो हमर नमान के मेहमान के अहाँ के गाड़ फाड़ि देब तऽ चलू आ अहाँ के नहि छोड़ब अहाँ के हालत खराब करब अहाँ कथी छोड़े ना छोड़ब के नहि एना केना छोड़ि देब हम धान काटेगे धनिया धान काटेगे आ धान बेची बेची तोहरा गहना गढ़ेबोगे जल्दी जल्दी काटना गे गे तोहरो बाप जे गेलौ एगो बोझा लऽ कऽ धान के जे एखन तक नहि एलौ आँय, कहाँ रहि गेलौ नहि रहि गेलौ कोनो पता हे नहि चलै छौ बूढ़ सूढ़ के देह है चलते न जोते न जैसे आइते अबते हम कहलियै जल्दी जल्दी धोए अयतै दू चारि बोझा आ से देखी एके गो बोझा में तोहर बाप हो पथरा बाप वाला खाती हो ना आँय कि जल्दी जल्दी दू चारि बोझा टपा दही अरे आँय तोरा एते मजाल कि ससुर के तू बजा के तब तू धान के बोझा तू टपा रहल छी तू सासुर में बुझा। आँय, कथी बुझै छी तू? हम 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 तऽ के? यौ हम एहन ओहन नहि छी हाँ हमरा के समझ लेलु यौ अहाँ सब चोर चुहार आँय, ती केकर ससुर है ओ, केकर ससुर है ई? बाबूजी बाबूजी के तऽ हम भेजने छलियै कहलियै धान के बोझा लऽ के चलू मालिक के दलान पर हाँ। कहलियै संग साथ दऽ देत तऽ ए, बढ़िआँ रहत। सही सही बाजू सही सही बाजू नहीं दे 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 काट के बाजू, सही सही बाजू सही सही आ तो हम मार के बेच ना माना के भेलै बाबू या तोरा बाप बजे चलू की बुझा जते धान के बजल तते मारल त रास्ता में बाप रे यलुआ 440 आँय, केना ने मारतै केना ने मारतै हिनका कहलियै कि जे चरे चरे जल्दी सन बान्ह के ओहि कात टिप जाथिन आँय केना चोरे चोरे तो पछले को मौगी देख गेले हाँ। बमा वाली के है बमा ओ तोरी बहिनी ओ ओ तऽ देख गेलै तऽ हिनका निकलि जाइके चाही ने किया बतेलखिन आँय निकलै चलिए तब वो पकड़ के फोन कऽ देलकै तब पर आबि गेलै मालिक तब बतेने हेथिन तब ने केलकै फोन आँय कहती कि हम बेटी के घरे से ले जाइ छी तऽ कहती कबूल होत रा कहलियै इहो सब अरे की फुसुर फुसुर नहीं बतियाइ छै मालिक देखियौ देखियौ आब हमरा ससुर बुते गलती भऽ गेलै अरे गलती की भऽ गेलै मारा लेथिन हिनका कहने छलियै बड़ा तेज हो नहि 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 कहने छलियै अपना ससुर के जे कनि मालिक के दलान पर लऽ चलै लए जादे तू हमरा चुदुर बुदुर नहीं सिखा सबटा बात हमरा पता चल गेलै अरे तोरा पर कते हम भरोसा केने रहियो विश्वास केने रहियो कि सबटा धान काटि के झाड़ि के पूरा झट्टा बोझा धान आ पूरा घर पर पहुंचा दे अम्मा, आ अम्मा। तब तू कहीं दर के लिए हम गायब की भऽ गेली तू बोझा पार कराबे लगे सासुर में आ, मालिक है एहन कोनो बात नहि छै आब कहबै तऽ हम नहि जेबै नहि कपेबै से कोनो बात नहीं हमरा तोरा से धान कटवा भी के चल धान काट। निकल हमरा खेत अरे चल निकल जा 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 यौ मालिक, निकल यहाँ से भागो हमरा खेत से। हमरा नहीं एते कटवा धान के नहीं के होते तो हम मशीन लगा के कटवा ले चलो यौ निकल एते धान कटलियै से अब काटे दिया ना केता धान काटे के ए चल धान हम एतऽ दे केते धान दे कटल? धान काटे तऽ ले धान के जेतै। एक एक बोझा धान नहीं काटली है ना धान के बोने लइहा कर लोग बारह काटे है 12 का बोझा काटे है तब लोग के एगो एगो बोझा तो दे मालिक काटे दिया ना काटे नहीं दिया। काटे के चोर उचा के हम लेबर के नहीं दी चल निकल जा ससुर के लोग दाइ के तऽ चोर चुहार कहीं सब के। तोरा बाप के कारण भेलो तोरा बाप के कहलिए चोरा के जाय ले तऽ सबके देखा के जेतै देखी देखा तऽ के देखी तऽ देखा के गेली कि चोराइए के चल चोरे चोरे जते हम मानदान करै छियै हिनका आ तब ई तोरा गलुआ मानदान करै छियै अहाँ और हमरा बेइज्जती अहाँ करबै है कथी बेइज्जती करबै छी जाउ जाउ तऽ अपन अपन गाँव जाउ जाउ हमरो खेती छोड़ा देलक कटनाइ आँय, चल गे चल ओ तऽ शुक्र करू सही समय पर अहाँ फोन कऽ देलहुँ ताहि दुआरे नहि तऽ बुझियौ सबटा धान के बोझा पार करबा देतकै कहलियन तब ना नहीं तो नहीं पता चलते ना तो हिनकर धान कतऽ जेतै रह कोनो था नहीं लगते रह ओहे ने कहै छी ठीक छै कनिया जाउ अहाँ अच्छा ठीक छै हम जाइ जाउ छी अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छै देखलियै आँय एहनो एहनो जन बन सब होइ छै यौ मालिक छोड़ि के जाइ छै जन बन पर भरोसा कऽ के जाइ छै जे धान के देखभाल करत धान काटि के हमरा घर पर पहुँचा देत आब केकरा पर के भरोसा करतै केकरा पर के विश्वास करतै आँय ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु जे गलती चुना ललबा केलकै से गलती अहाँ सब नहि करब कियाकि मालिक जे अहाँ पर छोड़ि के दै है खेती पथार या कोनो चीज छोड़ि के जाइ है भरोसा पर विश्वास पर जाइ है ना आ ओना जे विश्वास तोड़ि देबै भरोसा तोड़ि देबै तऽ केना दुनिया चलतै